मैथिलीक सब स्नेही श्रोताके राजीवक नमस्कार। श्रोतागण, आइ नवरात्रिके पहिल दिन छी। आइ सबगोटा शैलपुत्रीके माँ शैलपुत्रीके पूजा केलहुँ हँ आओर चारू तरफ जे छै से भक्तिमय वातावरण छै। तऽ विचार ई भेल जे एहि बीचमे खिस्सा पिहानी सब अपना चैनलपर मैथिलीक स्नेही चैनलपर जे छै से खिस्सा पिहानी सब बेसी देलहुँ हँ आओर अखन भक्तिमय वातावरण छै। तऽ कए गोट श्रोताके अनुरोध छल जे माता रानीके भेँट जहिना पिछला बेर दुर्गा पूजामे देने रहियै तहिना एहियो बेर देल करियौ। तऽ आइ बहुत हमर श्रोतागण जे छथि ओ एकटा फरमाइश केलथि हँ हमर एकटा गीतके। हमर स्वयं रचित गीत छी, अपने लिखने छी ई गीत आ प्रायः हम जे भी गीत गबै छी ओकर रचनाकार हम स्वयं रहै छी, हम अपने लिखै छी। तऽ ओ गीत आइ हम अहाँ सभक समक्ष राखि रहल छी। आशा करै छी जे अहाँ सबके पसिन पड़त। पसिन पड़त तऽ अपना प्रतिक्रियासँ जरूर अवगत करायब। सङ्गहि एकटा बात कहऽ चाहै छी जे एखन भक्तिमय वातावरण छै, सबगोटा कीर्तनमे तऽ जरूर जाइ छी, प्रत्येक गाँवमे जतऽ भी छी भक्तिमय वातावरण छै आ कीर्तन तऽ होइते छै। तऽ कीर्तनके माध्यमसँ माता रानीके आराधना जरूर करब। ई सब गीतके जे छै से कीर्तनमे गाबि सकै छी। तऽ बेस लेल जाउ आजुक ई रचना। रचना छियै मैया अपना बेटा पर कहाँ ध्यान देलियै, सब दिन ठकिते रहलियै माँ अकान भेलियै, मैया अपना बेटा पर कहाँ ध्यान देलियै। बेस लेल जाउ आजुक ई रचना। मैया अपना बेटा पर कहाँ ध्यान देलियै, मैया अपना बेटा पर कहाँ ध्यान देलियै, सब दिन ठकिते रहलियै माँ अकान भेलियै, मैया अपना बेटा पर कहाँ ध्यान देलियै, मैया अपना बेटा पर कहाँ ध्यान देलियै, सब दिन ठकिते रहलियै माँ कान भेलियै, मैया अपना बेटा पर कहाँ ध्यान देलियै, मैया अपना बेटा पर कहाँ ध्यान देलियै। सब दिन मैया मंदिर मंदिर कीर्तन में हम जाइ छी, सब दिन मैया मंदिर मंदिर कीर्तन में हम जाइ छी, कहियो नहि अहाँ दर्शन दै छी तैं मैया घबराइ छी, सहियो कहियो नहि अहाँ दर्शन दै छी तैं मैया घबराइ छी, अहाँ कहियो नहि हमरा ऊपर ध्यान देलियै, मैया अपना बेटा पर कहाँ ध्यान देलियै, मैया अपना बेटा पर कहाँ ध्यान देलियै, सब दिन ठकिते रहलियै माँ कान देलियै, मैया अपना बेटा पर कहाँ ध्यान देलियै, मैया अपना बेटा पर कहाँ ध्यान देलियै। दरभंगा में श्यामा माई कसरर ज्वाला माई, दरभंगा में श्यामा माई कसरर ज्वाला माई, महिषी में छी तारा माई बाथक बिसहरी माई, दरभंगा में श्यामा माई कसरर ज्वाला माई, महिषी में छी तारा माई बाथ में बिसहर माई, मैया सब दिन ही के गुणगान के लिए, मैया अपना बेटा पर कहाँ ध्यान देलियै, मैया अपना बेटा पर कहाँ ध्यान देलियै, सब दिन ठकिते रहलियै माँ अकान भेलियै, मैया अपना बेटा पर कहाँ ध्यान देलियै, मैया अपना बेटा पर कहाँ ध्यान देलियै। एक दिन मैया दर्शन पबितहुँ अपना मन मन्दिरमे। एक दिन मैया दर्शन पबितहुँ अपना मन मन्दिरमे। मनक व्यथा हम सबटा कहितहुँ जे अछि हमरा मनमे। मनक व्यथा हम सबटा कहितहुँ जे अछि हमरा मनमे। एक दिन मैया दर्शन पबितहुँ अपना मन मन्दिरमे। एक दिन मैया दर्शन पबितहुँ अपना मन मन्दिरमे। मनक व्यथा हम सबटा कहितहुँ जे अछि हमरा मनमे। मनक व्यथा हम सबटा कहितहुँ जे अछि हमरा मनमे। मैया राही अहाँके गुणगान करैए। मैया अपना बेटा पर कहाँ ध्यान देलियै। मैया अपना बेटा पर कहाँ ध्यान देलियै। सब दिन ठकिते रहलियै माँ, सब दिन ठकिते रहलियै माँ, कान भेलियै। मैया अपना बेटा पर कहाँ ध्यान देलियै। मैया अपना बेटा पर कहाँ ध्यान देलियै। मैया अपना बेटा पर कहाँ ध्यान देलियै। कहाँ ध्यान देलियै। कहाँ ध्यान देलियै। बेस, तऽ श्रोतागण, ई एकटा माता रानीके रचना छल। ई रचना अहाँ सभक समक्ष रखलहुँ हँ। जगदम्बेके कृपासँ सभटा होइ छै। जगदम्बा आदिशक्ति जगदम्बा जे छथिन, ई एहि सृष्टिपर जखन जखन प्रलय अयलै हँ तऽ ई जगदम्बा अवतरित भेलखिन आ जगदम्बाके अवतरित भेलासँ ओ प्रलय जे छै से टलि गेलै। ओ कतऽ केना ओ प्रलय विनष्ट भऽ गेलै, ओकरा हम अहाँ महसूस नहि केलियै। ओकरा दृष्टान्तके रूपमे लऽ सकै छियै, कोरोना आयल छल, कोरोना कोविड एलै, बहुत परेशान केलकै, पूरा विश्वके परेशान कऽ देलकै। परञ्च जानकी भूमि मिथिलामे हम अहाँ छी, एहिठमा हमरा अहाँके ओ किछु नहि बिगाड़ि सकल, चलि गेलै। तऽ वएह कहबनि माता रानीके, हे माँ, जे सभगोटा सभ बाल बच्चाके जे छै से सकुशल राखू, सबके स्वास्थ्य नीक बनाकऽ राखू आ सभगोटा भक्तिमय वातावरणके आओर भक्तिमय बनेने राखू, से बारम्बार कहि रहल छी। सङ्गे एकटा बात कहऽ चाहै छी, जँ केओ गोटा नव छी हमरा एहि चैनलपर, पहिले बेर देख रहल छियै वा सुनि रहल छियै, तऽ निश्चित चैनलके सब्सक्राइब कऽ लिअ। एहि चैनलपर मे गीत, हमर अपन लिखल गीत, भक्ति रसके गीत, श्रृंगार रसके गीत, तकर बाद जे छै से किछु चेतनापूर्ण गीत आओर विभिन्न तरहके जे अपना मैथिली साहित्यके जे लब्ध प्रतिष्ठित साहित्यकार सब छथि, हुनकर रचना सब, किछु हमर अपनो रचना सब अछि कहानीके रूपमे। तऽ जेना हरिमोहन बाबू छथि, श्री राजकमल चौधरी जी छथि, हिनकर सबके रचना सब जे छै से हमरा चैनल परमे अहाँ सबके भेट जायत। बहुत सारा रचना देने छियै आ एखन निरन्तर हम प्रत्येक दिन दऽ रहल छी। तैँ कहि रहल छी जे सबगोटा चैनलके सब्सक्राइब कऽ लिअ, किएक तऽ चैनल जे छै से मोनिटाइजेशनके बहुत ज्यादा करीबमे आबि गेल छै। आब मोनिटाइजेशन होइवला छै चैनलके। सबगोटा सिनेह दियौ। मैथिलीके सिनेही जे छियै से ई एकर एस्टैब्लिशमेंट जे हम केलियै, मूल उद्देश्य हमर एके गो छल जे हमरा भाषाके सर्वांगीण विकास हुए। दोसर बात, हमर श्रोता चाहे गाँवमे रहै छी वा प्रदेशमे, देशमे रहै छी वा विदेशमे, जतऽ कतहु रहै छी, सब्सक्राइब तऽ कैये लिअ, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक नंदिनी जगदम्बा माँ वैदेही कृपा सदिखन अहाँ सब पर बरसैत रहए, शुभकामनाके संग जय मिथिला, जय मैथिली।